जतेक एहि सरकारसँ हम लाभ बुझै छियै सिर्फ छोटका वर्गके लिए, ओतेक हम कोनो सरकारमे लाभ नहि बुझै छलियै। अखुनका देखियौ, बेचारा 6-7 तुरन्ते होमगार्डके वैकेंसी भेज देलखिन, तऽ बिहारके लिए तऽ इएह किछु कऽ रहल छै ने। अगर मजबूर भेलाके बाद बेचारा जब 100 यूनिट बिजली फ्री कऽ सकै छै, तऽ अगला साल अगर जीतलाके बाद आओर किछु कऽ सकै छै। अहाँ वैकेंसीके बात केलियै, तऽ तेजस्वी यादव कहै छथिन जे हम 17 महीनामे सबके नौकरी देलियै आ बाकी पूरा बिहार सरकार कहियो देनहे नहि रहै। सएह, हमहूँ सब तऽ 96 97मे 10मा पास छलियै। हमहूँ सब तऽ 96 97मे 10मा पास केने छलियै ने। होमगार्ड दौड़ऽ गेलियै ने भागलपुर, तऽ कहै छै तुम लोग का दौड़ होगा, आ तब भागिके आयल छियै। तऽ जतऽ जे छै तकरा रहऽ दियौ, ओकरा सरकार बनऽ दियौ, बेरा ठीक रहतै अपना बिहारके लिए। हमसब ओकरे छियै। जदयू पार्टीके लान पासमान छै आ रहतै, हमेशा छै। नमस्कार, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। आइ बिहार सरकार द्वारा एकटा नव घोषणा भेलैए जे 125 यूनिट तक जे घरेलू उपभोक्ता छथि, जे अगर 125 यूनिट तक बिजली जरेता तऽ हुनका सबके ओहिमे कोनो पाइ नहि देबऽ पड़तनि, यानी 125 यूनिट तक ओ बिजली फ्री कयल गेलैए। हालाँकि अगर बिहार सरकारके डाटाके मानी तऽ 1 करोड़ 87 लाख घरेलू उपभोक्तामे सँ 1 करोड़ 67 लाख उपभोक्ता सिर्फ 125 यूनिट तकके बिजली जराबै छथि, ओहिसँ कम या ओते तक। तऽ ओते तक अगर फ्री कऽ देल गेलै तऽ लगभग 1 करोड़ 67 लाख उपभोक्ता एहिसँ लाभान्वित हेता। आओर हम किछु गोटे एतऽ छथि, हुनका सबसँ बात करब जे सरकारके जे ई घोषणा छै तकरा केना देखै छियै। काका? हमरा सबके देखैत नजर जे लगै, सरकार जे काम अखन केलक अपना मिथिला अञ्चलके लिए, श्री मधुबनी डिस्ट्रिक्टके लिए बात कहै छी, एतऽ तऽ 99% मजदूरे किसान अछि। एहि घोषणासँ हमरा सबसँ पूछल जाय कि हमहूँ सब नौजवाने छियै, तऽ हमरा सबके समक्षमे ई नीक काम भेल आओर ई नीक विचार भेल, जेकि अपना सबके माध्यमसँ हमहूँ छी, अहूँ सब कहि देलहुँ कि नहि छियै भायजी बुझल, तऽ जे छै सुनि लिअ। तऽ 100 यूनिट अगर बिजली जे भी मजदूरके मिलतै, तऽ मानिके चलू हुनकर तऽ पैसा बचतै ने, जे भाय 5 पैसा बचतै, बाल बच्चाके पढ़ेतै लिखेतै। तऽ एहि सबसँ हम बड़ी खुश छी। आ ई सरकारोके कहल जाय कि मिथिलाञ्चलके जे ई मधुबनी डिस्ट्रिक्टके हमसब छी, ताहिमे बहुत सारा एहन ग्रामीण छियै कि सब एक परिवारसँ जुटल नहि छियै, सब रङ्गके डिजाइनपर छियै। तऽ वएह हिसाबसँ यदि सरकार केलखिन, तऽ अहाँ सब प्रयास करब कि अपनो सबके ई बाल बच्चाके सुरक्षित मिलै। आ ई बिजलीके जे कार्यक्रम देलक से बहुत नीक हमरा सबके तरफसँ अछि। बहुत नीक। तऽ कतेक महीनामे कतेक बिजलीके पाइ दै छलियै? बिजली ऑफिसमे कतेक पाइ जमा करै? देखियौ, हम बुच्ची बता रहल छी कि हम जे छै, हमरा नाम पर बिजली बिल नहि छै, बाबूके नाम पर छै। तऽ हम तीन भाइ छियै, तऽ कोनो महीना नहि अबै छलै बेचारा, तऽ 500 भरि दै छलियै, हजारो रुपैआ भरि छलै, ओ बात अलग छलै। तऽ 2-3 महीना पर, हमसब मजदूर आदमी, तऽ सब तऽ पाइ नहि रहै छै ने, तऽ 2-3 महीना पर जब भी कोइ अबै छलै तऽ कहलियै, बौआ, कतऽ छै रसीद दह या पाइ अपन लऽ के जा। आ जेना देखियौ, 2-4 महीना एहन एक नहि छै परिवारके नहि छूटल होइ। अपना गाँव घरमे तऽ सब दैए नहि सकै छै, कोइ एहन छै कि छोड़िए देने हेतै। एहिपर सहमत रहऽ दियौ, ठीक अछि। एहि सबसँ विशेष आओर हम की कहब? मतलब नीतीश कुमार के एहि घोषणासँ, एहि फैसलासँ खुश छी? बहुत अत्यंत खुश छी हम, बहुत अत्यंत खुश। देखियौ, एहि दुआरे कि हमहूँ तऽ छी अहीं सब जगह जे कतहु रोड सड़क पर मिल जाइ है तऽ लोक बात कऽ लै है, मगर हम एहि गामके समाजित होइत होइत बहुत हमरा विचार खुश अछि। अच्छा काका, एकटा आओर बात कहू, ई तऽ बिजली फ्री वाला बात छै। चुनावी साल छै आओर एखन जोर शोरसँ सब पार्टी अपन तैयारीमे लागल छै, तऽ केना देख रहल छियै? मतलब फेरसँ नीतीशे कुमारके मुख्यमंत्री बनेबनि या फेर किनको आओर मौका देबनि? देखियौ, हम जते रूपमे घुरै छी, एखन तक पंचायतसँ बाहरो हम घुरै छी, मानिके चलू हमहूँ कोनो काज करते छियै, जते एहि सरकारसँ हम लाभ बुझै छियै सिर्फ छोटका वर्गके लिए, ओते हम कोनो सरकारमे लाभ नहि बुझै छलियै। अखुनका देखियौ, बेचारा 6-7 तुरन्ते होमगार्डके वैकेंसी भेज देलखिन, तऽ बिहारके लिए तऽ इएह किछु कऽ रहल छै ने। अगर मजबूर भेलाके बाद बेचारा जब 100 यूनिट बिजली फ्री कऽ सकै छै, तऽ अगला साल अगर जीतलाके बाद आओर किछु कऽ सकै छै। अहाँ वैकेंसीके बात केलियै, तऽ तेजस्वी यादव कहै छथिन जे हम 17 महीनामे सबके नौकरी देलियै आ बाकी पूरा बिहार सरकार कहियो देनहे नहि रहै। सएह, हमहूँ सब तऽ 96 97मे 10मा पास छलियै। हमहूँ सब तऽ 96 97मे 10मा पास केने छलियै ने। होमगार्ड दौड़ऽ गेलियै ने भागलपुर, तऽ कहै छै तुम लोग का दौड़ होगा, आ तब भागिके आयल छियै। तऽ जतऽ जे छै तकरा रहऽ दियौ, ओकरा सरकार बनऽ दियौ, बेरा ठीक रहतै अपना बिहारके लिए। हमसब ओकरे छियै। जदयू पार्टीके लान पासमान छै आ रहतै, हमेशा छै। अलग अलग जे छै से बात छनि सभके, कियाकि कहि रहल छथि जे 97मे पास केने रहियै तऽ नौकरी तखनो जे छै से तेजस्वी यादवके पितेजीके सरकार छलनि, तऽ फेर किया नहि भेल छलै? आओर ई सवाल छै, जायज छै, हर लोकके अलग अलग मत छनि। अपना सबके तऽ कहिते छै जे मुण्डे मुण्डे मतिर भिन्न, तऽ ई हमसब अलग अलग ओपिनियन, अलग अलग लोकके अलग अलग ओपिनियन लैत रहब। आओर चुनावसँ पहिले जे ई लोकके बीचमे जाकऽ लोकक मत जननाइ छै, एहिमे लगातार वीडियो हमसब सीरीज वाइज बनबैत रहब। अपने सब मिथिला मिररके संग बनल रहू आओर देखैत रहू जे चुनावी सालमे लोकक की मत छनि। मतदाताक मोनक बातके संग हमसब अपने लोगनके सोझा आबैत रहब। नमस्कार, धन्यवाद।